अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रममे। यह एकटा सिलसिलेवार ढंगसँ बाइबलक अध्ययन अछि आ हमरा जीवनके लेल उपहार अछि। परमेश्वर चाहै छथि कि एकटा मनुख एक पवित्र जीवन जियैक, पापोसँ छुटकारा पाबैक, जाहिसँ वएह दण्डके भागी नहि बनैक। यह कार्यक्रम के माध्यमसँ दिशा हमरा सबके मार्गदर्शन करा रहल छथि। तँ आउ ई कार्यक्रम के हम आरम्भ करै छी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब गलातियोक पोथी तकर 6 अध्याय में छी। जाहि वचनक अध्ययन हमरा लोकनि अगला दिन कऽ चुकल छी तकरा बाद आजुक दिन हमरा सब अध्ययन करब। अहाँक हृदयसँ हम अपन आभार व्यक्त करैत छी जे अहाँ सब हमरा संगे बैस कऽ परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। पछिला अध्ययनमे हमरा सब देखलहुँ हेँ जे अपन बोझाके अहाँके अपने उठेबाक अछि, अर्थात अहीँके उठाबऽ पड़त। किछु बोझ एहन रहैत अछि जाहि बोझके अहाँ दोसर गोटेके दऽ सकलहुँ हेँ वा दोसर केओ उठा सकैत छथि, मुदा एहन किछु बोझा अछि जाहि बोझाके अहीँके उठाबऽ पड़त आओर दोसर केओ नहि उठा सकैत छथि। किएक तऽ जहन एहि तरहक बोझा प्रभु यीशु मसीहक ऊपर थोपल गेलनि तहन ओ स्वयं एहि बोझाके उठा कऽ चललाह, किएक तऽ एहि बोझाके आओर दोसर केओ हुनकासँ बाँटि नहि सकैत रहथि। अहाँ खूब नीक रीतिसँ आब एहि बातके बुझि रहल छी। गलतियोक पोथीमे हमरा लोकनि एखन छी तकर छठम अध्यायके छठम पद एहि तरह कहैत अछि, जिनका परमेश्वरक वचन सुनावल गेल छनि हुनका चाही जे उत्तम नीक वस्तु हुनका लग छनि ओहिमे अपन उपदेशक सझिया कऽ कऽ बनाबैके। एहि बातक अहाँ एहिठाम छठम पदमे देखैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ एक बेर आर देखियौक। जिनका परमेश्वरक वचन सुनावल गेल छनि हुनका चाही जे उत्तम नीक वस्तु हुनका लग छनि ओहिमे अपन उपदेशक सझिया कऽ कऽ ओ बनाबैके। पवित्र पोथीके विद्वान सब कहैत छथि कि पवित्र पोथी बाइबिलमे ई सबसँ कड़ा शब्द साधु पौलक अछि। एहि बातक ओहि विचारक आधार पर ओ दऽ रहल छथि जे हुनक बातक प्रतिपादन एहि रीतिसँ कयल जाइक जे हुनक बातक प्रतिपादन कऽ रहल छथि। एहि बातक लेल ग्रीक शब्द अछि कोरिनो मियो, जाहि बातक रूपांतरण वाक्य होइत अछि समाद, अर्थात जे किछु समाद अहाँके भेटल अछि। एहिमे एकर अर्थ इहो होइत अछि कि ओहि समादमे अहाँके अपन भागीदारी देबाक अछि, अर्थात प्रभु यीशुक बातक उपाय आ हुनका बाँटि कऽ अहाँ अपना दोस्तके, अहाँ अपन पड़ोसीके, अहाँ अपन समाजके दियौक, जाहिसँ अहूँके समाज, अहूँके दोस्त मित्र, अहूँके हित एहि बातक सिखताह जे यीशु हुनकासँ प्रेम राखैत छिन। अर्थात पवित्र पोथी बाइबिलमे गलतियोक पोथी तकर छठम अध्याय और तकर छठम पद ओहि महान बाचाके दिस हमरा सब गोटेके लऽ अनैत अछि। जेनाकि हम अहाँसँ बाजलहुँ हेँ कि पवित्र पोथीके बहुत विद्वान सब एहि बातक कहैत छथि कि एहि तरहक पद पवित्र पोथी बाइबिलमे बड कम साधु पॉल बाजने छथि जे अहाँके सिखाबैत अछि हुनका किछु दियौन। साधु पॉल बड स्पष्ट रीतिसँ एहिठाम बता रहल छथि कि जे किछु अहाँके केओ सिखाबैत छथि तहन हुनका जरूर किछु दियौन। अर्थात प्रभु जँ अहाँके भौतिक किछु देने छथि, मान लियौ अहाँ भौतिक रीतिसँ जँ अहाँ सम्पन्न छी, जँ प्रभु अहाँके सम्पन्न बनौने छथि तऽ अहाँ जरूर किछु दियौन, आ जँ अहाँके प्रभु आत्मिक रूपेँ सम्पन्न बनौने छथि तहन अपन आत्मिकतोमे किछु दोसराके दियौन। आ जँ अहाँ मान लियौ कि किरानाक दोकान कयने छी आ लोक ओतऽ आबि कऽ अहाँसँ बाजैत छथि अहाँ हुनका अहाँ जानै छी कि ओ बड्ड गरीब छथि, हुनका लग पाइ ओहि दिन नहि छनि। ओ आबि कऽ कहै छथि कि यौ भाय, हमरा आइ उधार दिअ, किएक तऽ हमरा लग घरमे किछु खायके नहि अछि। तहन हुनका जरूर अहाँ दऽ दियौक, किएक तऽ प्रभु अहाँके देने छथि। हँ, जहन ओ अहाँके उधार नहि चुकाबैत छथि तकर दोख हुनका ऊपर छनि, आर तकरा बाद हुनका अहाँ नहि दियौक। धोखा नहि खायब। परमेश्वर ठट्ठामे नहि उड़ावल जाइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम गलतीक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 7 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे एक बेर अहूँ देखियौक। धोखा नहि खायब। परमेश्वर ठट्ठामे नहि उड़ावल जाइत छथि, किएक तऽ मनुख जे किछु बाउग करैत छथि वएह काटैत छथि। ई तऽ पवित्र पोथीके बड्ड महत्वपूर्ण वचन अछि आ एहि बातक जँ अहाँ अपन जिनगीमे आत्मसात कऽ कऽ देखबैक तहाँ एहि वचनके सारगर्भित तत्वक खूब नीक जकाँ सीख सकैत छी कि मनुख जे बाउग करैत छथि वएह ओ काटैत छथि। अर्थात जँ अहाँ नीक बातक बाउग कऽ रहलहुँ हेँ तऽ अहाँ नीक बातक काटबैक, आर जँ अहाँ नीक बातक बाउग नहि कऽ रहलहुँ हेँ तऽ अहाँ नीक बातक नहि काटबैक। केओ अपन मुखके नहि चोरा सकैत छथि जे ओ बहुत नीक छथि जँ अहाँ नीक काज नहि कऽ सकलहुँ हेँ बा जँ अहाँ कहियो नीक काज नहि कयलहुँ हेँ। कहियो परमेश्वर केकरो संगे एहि रीतिसँ पक्षपात नहि करैत छथि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल बड स्पष्टताक साथ बखान करैत अछि कि परमेश्वर पक्षपात करऽवला परमेश्वर नहि थिकाह। हम जहिया कहियो पवित्र पोथी बाइबिलक एहि पदके, एहि भागके देखैत छी तऽ हमर मन, हमर आँखि, हमर आत्मा बड हर्षित भऽ जाइत अछि कि परमेश्वर केकरो संगे पक्षपात नहि करैत छथि। अहाँ जेहन बाउग करबैक तेहने अहाँ काटबैक। ई बात जिनगी के एहन सत्य थिक जाहि सत्यसँ कोनो मनुख स्वयं के अलग बा फरक नहि कऽ सकैत छथि। मत्तीक रचल सुसमाचार तकर 13 अध्यायमे तकर एहि बातक विषयमे बताओल गेल अछि कि अहाँके तैयारी करबाक अछि। एक दिन एक आगंतुक जे अहाँक लगमे आबि कऽ एहि बातक पराकाष्ठाके बतौताह कि ओ घुरि कऽ गेलाह, मुदा एहि बातक हुनका संगे घटनाक्रममे देखल जा सकैछ। मानि लियौ अहाँक लग केओ आबि कऽ बाजैत छथि कि यौ अहाँ हमरा मदद करू, आ जँ प्रभु अहाँके सामर्थ्य देने छथि आर अहाँ जानैत छी कि ओ मनुख नीक छथि, हुनक मदद करबाक जरूरत छनि, जँ अहाँ जानि बुझि कऽ हुनक मदद नहि करलियनि तेकर मतलब इएह भेल कि प्रभुक नजरिमे अहाँ दोखी साबित भऽ गेलहुँ हेँ। जेनाकि पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि अहाँक हर बातक हिसाब किताब कयल जायत। किएक नहि अहाँ विश्वासीय रहू, मुदा अहूँके हिसाब किताब होइत। एहि बातकमे फुलबाक जरूरत नहि अछि, घमंड करबाक जरूरत नहि अछि कि अहाँके हिसाब नहि होइत। अब अहाँ एहि बातक बुझि लियौ कि अहूँके हिसाब होइत। पहिल राजाक पोथी तकर 21 अध्यायमे एहि बातक बतायल गेल अछि जे हुनक दाखक बारीके कनेक चाहैत रहैत, किएक तऽ ओ हुनका राजमहलक निकटमे आबैत रहनि, मुदा ओ तैयार नहि भेली। तहन हमरा लोकनि देखै छी कि महाराजाक पत्नी अर्थात अहाब, हुनक घरवाली जरूबेबेल हुनका दाखक बारीक मालिकक मारि देबाके सलाह दऽ देली। अर्थात ओ ई काज करबाक लेल तैयार सेहो भऽ गेलाह। मारि कऽ भौतिक आशीषक पाबैके लेल लोक आजुओक जिनगीमे कोशिश करैत छथि। पवित्र पोथी बाइबिलक ई महत्वपूर्ण भागमे हमरा लोकनि आजुक दिनमे छी। कने ध्यान दियौक कि भौतिक आशीष प्राप्त करबाक लेल मनुख एक गोटे दोसर गोटेके जान लऽ लैत छथि। जेनाकि हमरा सब एहिठाम देखैत छी कि महाराजाके महारानी कहैत छनि कि अहाँ हुनका मारि दियौक, किएक तो अपन दाखक बारी अहाँके नहि दऽ रहल छथि जे हमरा सभक राजभवनक लगेमे अछि। अहाँ राजा थिकहुँ हेँ, प्रभु अहाँके राजा बनौने छथि, मुदा अहाँके राजभवनके लगमे सटले जँ केओ गरीब छथि, हुनक छोट मोट धन सम्पत्ति छनि, तऽ की अहाँ जबरदस्ती लऽ लेबैक? तहन ओ इएह आशीष प्राप्त करबाक लेल हुनक महारानी हुनका सलाह दैत छनि कि अहाँ हुनका मारि दियौक जाहिसँ हुनक दाखक बारी अहाँक भऽ जायत, जे अनुचित अछि। कोनो रीतिसँ आजुओक परिप्रेक्ष्यमे ई बात ओतबे अनुचित अछि जतेक ओहि कालमे रहैक। पहिल राजाक पोथी तकर 21 अध्याय आ तकर 19 पदमे एहि बातक देखल जा सकैत अछि। आ लोक हुनका उठा कऽ सामरियामे लऽ अनैत छनि आ कालान्तरमे उत्तर रथक ऊपर बह लागलैक आ शोणितक ओ सब देखैत छथि। साधु पौलक संगे एक बेर इएह भेल रहनि। लोक हुनका घायल कऽ देने रहनि। ई बात हुनका संगे एहि दोनो रीतिसँ भेल रहनि जे ओ अब मसीहमे आबि गेल छलाह, मुदा ई बात हुनका संगे एहि द्वारा भेल रहनि कारणे ओ पाप पहिने कयने रहथि। अर्थात अहाँ जेहन काज कयने छी ओहि बातक न्याय अहाँक संगे जरूर जरूर चुकाबल जायत। ध्यान दियौक, अहाँ जँ पाप कयने छी तऽ ओहि बातक हिसाब किताब अहाँके जिनगीमे जरूर जरूर हर रीतिसँ हैत, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। जँ केओ एहि बातक सन्देह राखैत छथि तऽ उचित नहि थिक। हँ, अहाँ प्रभुसँ प्रार्थना कऽ सकलहुँ हेँ, हुनकासँ गिड़गिड़ा सकलहुँ, प्रभु हम जानि बुझि कऽ गलती नहि कयने रहौँ, तहिया प्रभु हम अहाँके नहि जानैत रहौँ तऽ हमरासँ ई गलती भेल, हे प्रभु हमरा माफ कऽ दिअ। तऽ अभी हुनका ऊपर छनि कि अहाँके ओ माफ करैत छथि कि नहि, जेनाकि दाऊदके परमेश्वर माफ कऽ देने रहनि। अर्थात जे मनुख बाग करैत अछि ओ वएह काटैत अछि। अर्थात अहाँ जेहन बाग करब तेहने अहाँ काटब। यह कथा वस्तु एहि बातक द्योतक सेहो थिक। अब अहाँ ऊपर निर्भर करैत अछि जे अहाँक मोन कोन प्रकारक बाग करबाक दिस जाइत अछि, किएक तऽ बहुत बेर हमरा सब अपन मनक अनुसार चलैत छी आ अपन आत्माक अनुसार नहि चलैत छी। साधु पौल एहिठाम कहैत छथि कि जे केओ अपन मनक अनुसार चलैत छथि ओ तकलीफमे रहैत छथि। पवित्र पोथी बाइबिलमे एकठाम लिखल गेल अछि कि मोनमे तऽ सबसँ बेसी असाध्य रोग लागल अछि। अर्थात मनक ऊपर विश्वास नहि करबाक चाही, आत्माक ऊपर चलनाइ बड़ जरूरी अछि। ओ अपन कायाके हेतु बाग करताह, ओ अपन कायासँ विनाशक फसल काटताह, मुदा जे आत्माक खेतमे बाग करताह ओ आत्माक द्वारा अनंत जिंदगीके फसल काटताह। गलतियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 8 पद एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि। एहिठाम साधु पौल बड स्पष्टताके साथ एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि। अर्थात जे बाग करताह वएह अपन फसलके काटताह, तऽ इएह ओहि बातके राजाके खिलाबैत अछि। तैँ अपन जिनगीमे आत्माक खेती करू जाहिसँ आत्माक द्वारा उद्धार अहाँ पायब आओर आत्माक फल अहाँ अपन जिनगीमे देखब आ पायब कि प्रभु कतेक दयालुताके साथ अहाँके बाग कयने छथि, अहाँके बागक देखैत छथि। अर्थात जे किछु अहाँ बाग कयने छी तकरा अहाँ आनन्दक साथ काटि रहलहुँ हेँ। हमर विचारमे बहुत लोग एहि दुआरे मसीहके लग छुटि कऽ आबैत छथि कारणे हुनका तऽ अपन काजक हिसाब किताब मसीहके सिंहासनक सन्मुखमे दिअ पड़तनि। जहन ओ सिंहासनक सन्मुखमे बैसताह तहन जहन हुनक हिसाब किताब हेतैक तहन ओ की करता, कतऽ जेताह? एहि बातक सोचि कऽ बहुत केओ मसीहक लग आबि कऽ पुनः घुरि कऽ चलि जाइत छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 28 पदमे एहि कथाक बखान मिलैत अछि। निदान देखियौ, पहिल यूहन्नाक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 28 पद। निदान हे धियापुता, हुनकेमे बनल रहू जे जहन ओ प्रगट हुएक तऽ हमरा हिया हुएक और हम हुनका आबैकमे हुनका सन्मुखमे लज्जित नहि हों। एहिठाम साधु पौल स्पष्ट कऽ रहल छथि। अर्थात एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि वो बाजि रहल छथिन, अर्थात यूहन्ना, कि निदान, ओ कहै छथिन कि निदान हे धियापुता, हुनकेमे बनल रहू कि जेहन ओ प्रगट हुएक तहन हमर हियाव हुएक और हम हुनका आबै पर हुनका सन्मुखमे लज्जित नहि होइएक। बहुत बेर हमरा सब एहन काज कऽ दैत छी तहन ओहि कालमे जँ प्रभु प्रगट भऽ जेतैक तऽ हमरा सब हुनका सन्मुखमे आबऽ जोग नहि रहबैक। तहन प्रभु चाहैत छथि कि जहन ओहि संसारमे प्रगट हेताह तहन ओहि कालमे हमरा सब स्वयंके अयोग्य बना कऽ राखी जाहिसँ हुनका सन्मुखमे ठाढ़ भऽ सकी। आ जँ अहाँ अपन बातक बता रहलहुँ हेँ तऽ ई बात बताबैके अछि, अर्थात प्रभुमे अहाँ ओहि प्रतिक्रियाके दऽ सकैत छी। अर्थात समाहित तथ्य इएह थिक कि सत्य जे अहाँके लगमे प्रभु यीशु मसीहके रूपमे अछि, ओहि सत्यके अपन देहीमे धारण कयने रहू, अर्थात जाहिसँ अहाँके देही अहाँके मनक अनुसार काज नहि करताह आर अहाँके बचा कऽ प्रभुके आत्मा रखता, जाहिसँ जहन प्रभु यीशु मसीह एहि संसारमे दोसर बेर हिसाब कतबक हेतु अयताह तहन अहाँ ओहि कालमे लज्जित नहि होयब। साधु पॉल चाहैत छथि कि जँ अहाँ विश्वासी थिकहुँ हेँ तऽ ई बात करू कि जहन प्रभु एहि संसारमे औताह, ओ अहाँके सन्मुखमे जहन आबि कऽ एहि बातक हिसाब किताब करता तऽ अहाँ लज्जित नहि होयब। आब अहाँके हिम्मत आओर आशाक लेल वचन अछि। देखियौक पद 9 के एहिठाम एहि रीतिसँ बतायल गेल अछि, हम नीक काज करऽमे हियाव नहि छोड़ी। ध्यान दियौक के हम नीक काज करऽमे हियाव नहि छोड़ी, किएक तऽ जँ हम एहि तरहक नीक काज करैत रहब तऽ नीक कालमे हम कटनी काटब। एहि तरह प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि जँ अहाँ नीक काज करब अपन हियाव नहि छोड़ब तहन अहाँ ठीक समय पर कटनी काटबैक, जाहि बातक बाग अहाँ कयने छी। एहि बातक अहाँ एहिठाम एहि अध्यायके एहि पोथीके 9 पदमे देखैत छी, अर्थात गलतियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 9 पद। एक पिता हमरासँ एक दिन बजलाह, हम अपन धियापुताक लेल बड़ चिन्तित थिकहुँ हेँ। ओ एकटा चिकित्सक छथि। ओ कहैत अछि जे प्रारूप हमरा प्रतिपक्षमे छथि, विद्यालय सब हमरा प्रतिपक्षमे अछि आ दोसर गार्जियन सब सेहो हमरा प्रतिपक्षमे छथि। एतऽ धरि जे हमर किछु मित्र सब सेहो हमरा प्रतिपक्षमे भऽ गेल छथि। मुदा हम तऽ अपन धियापुताके नीक बनैत आ नीक होइत देखऽ चाहैत छी। एहन के माय बाबू छथि एहि संसारमे जे अपन धियापुताके नीक होइत वा नीक बनैत नहि देखऽ चाहैत छथि? जँ अहाँ पिता थिकहुँ हेँ, जँ अहाँ माय बाबू बनल छी तऽ एहि बातक खूब स्पष्टताक साथ अहूँके अनुभूति होइत कि अहूँ चाहैत होबै कि अहाँके धियापुता खूब बढ़ैक, अहाँसँ बहुत आगू चलि जाइक। ई बात सब माय बाबूके मोनमे रहैत छनि। हमर द्वित्वर हम एहिठाम देखै छी कि बाबूजी हुनका लग आबि कऽ कहलनि, टीकाकार साहेबक लग ओ कहलनि कि अहाँ अपन धियापुताके जिनगीमे नीक बातके बाउग कयने छलहुँ हेँ? तहन ओ चुप भऽ गेलाह। ओ कहलनि जे नहि, हम तऽ खाली हुनका सांसारिक विहंगमताके विषयमे गप करैत रहियनि कि अहाँ कोना कऽ ढेर टाका कमाउ आ कोना कऽ जल्दीसँ जल्दी धनिक बनि जाउ, इएह शिक्षा देने रहियनि। तहन हम हुनका कहलियनि कि यौ, जहन अहाँ इएह शिक्षा अनेरे हुनका नेन्हेटासँ दऽ देने छियनि तऽ कतऽसँ किएक अहाँ हुनकासँ नीक बातक आशा रखै छी? धीरजवान बनू। तैँ प्रभु कहैत छथि कि धीरजवान बनू, अहाँ जेहन बाउग करब तेहने अहाँ पायब। अहाँ कटनीसँ पूर्व फसलक कटनी नहि कऽ पायब, कारण अछि कटनीमे एखन काल अछि। अहाँ धीरज राखऽ पड़त। अहाँके जँ धीरज नहि रहत तऽ अहाँ कटनी कोना करबैक? किएक तऽ बहुत माय बाबू छथि जे बड्ड जल्दी चाहै छथि कि हुनक धियापुता नीक भऽ जानि, खूब टाका पैसा कमाबनि आ इएह बात हुनक धियापुताके गलत बाटक दिस धकेल दैत अछि। किएक तऽ धियापुता कहियो कहियो अपन माय बाबूके प्रसन्न करबाक लेल ई काज करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। मुदा एहि कारणे बहुत घरके हम देखने छी जे बर्बाद भऽ जाइत अछि। परमेश्वरक वचन एहिठाम कहैत अछि कि जहन नीक काल आयत, अर्थात जहन काल आबि जायत तहने अहाँ कटनी कऽ सकलहुँ हेँ, अर्थात कालसँ पूर्व अहाँ कटनी नहि कऽ सकैत छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक वचन हर रीतिसँ हमरा सब गोटेके तैयार करैत अछि। यशायाक पोथी तकर 55 अध्याय आ तकर 10 आ 11 पदमे एहि भावक दर्शायल गेल अछि। जाहि तरह बरखा आर हिम सरंगसँ खसैत अछि आरो एहि तरह घुरि कऽ नहि जाइत अछि, मुदा भूमि पर खसि कऽ उपजा उपजाबैत अछि, जाहिसँ बाग करऽवलाके बीज आर भोजन करऽवलाके भोजन भेटिक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक वचन अनेरे एहि संसारसँ घुरि कऽ नहि जीतिक। लिख लिअ, जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ देख लियौ आ नहि तऽ लिख कऽ राखि लिअ। यशायाहक पोथी तकर 55 अध्याय तकर 10 आ 11 पदमे एहि तरह बतायल गेल अछि कि परमेश्वरक वचन अनेरे घुरि कऽ एहिठामसँ नहि जेतैक। जाहि काजक लेल हुनका एहिठाम पठाओल गेल छनि तकरा ओ पूरा कऽ कऽ एहिठामसँ जेतैक। एहि तरह हमर वचन, एहिठाम प्रभु स्वयं बाजैत छथि। 11 पदके देखियौक, एहि तरह हमर वचन से होइत जे हमर मुखसँ, अर्थात जे हमर मुखसँ निकसैत अछि, ओ व्यर्थ ठहरि कऽ हमरा लग घुरि कऽ नहि आयत, मुदा जे हमर इच्छा अछि ओ तकरा पूरा करतैक, आ जाहि बातक लेल हम हुनका पठेलहुँ हेँ ओ पूरा कऽ कऽ आ तकरा बाद सुफल कऽ कऽ हमरा लग घुरि कऽ आयत। स्मरण करू, अब्राहम परमेश्वरक ऊपर विश्वास कयलथि आओर ओ अनन्तमे, अर्थात जाहि कालमे हुनका जयबाक रहनि ओहि कालमे ओ अनन्त जिनगीमे गेलाह। अहूसँ पहिने हमरा लोकनि देखैत छी कि जहन हुनका कनानमे प्रवेश करबाक रहनि ओहि कालमे ओ ओतऽ गेलाह आ परमेश्वर हुनका लेल सभटा बातक सुफल कऽ देलनि। मुदा जतेक ओतऽ दुष्ट प्रकृतिक लोक रहथि ओहि सबके प्रभु एम्हर ओम्हर कऽ देलखिन, किएक तऽ ओतऽके लोक परमेश्वरक बिसरा गेल रहैक। आर जहन अब्राहम ओतऽ जाकऽ हुनका सभक कहलनि कि अहाँ सब किएक प्रभुके बिसरा देने छियनि, मुदा ओहिमे सँ बहुत लोक प्रभुक माननाइ आरम्भ कऽ देलकै। आब हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।